पालीगंज के ऐतिहासिक उलार सूर्य मंदिर में 2 दिवसीय महोत्सव के उद्घाटन भेल। पालीगंज के ऐतिहासिक उलार सूर्य मंदिर में 2 दिवसीय उलार महोत्सव के उद्घाटन भेल। एहि महोत्सव के आयोजन बिहार सरकार के कला संस्कृति विभाग द्वारा कयल गेल, जेकर उद्घाटन उलार मंदिर के महंत अवध बिहारी दास और पालीगंज के राजद विधायक जयवर्धन यादव संयुक्त रूप से कयलनि। हर साल एहि महोत्सव के आयोजन मंदिर समिति द्वारा कयल जाइत छल, मुदा पहिल बेर ई महोत्सव के आयोजन बिहार सरकार कऽ रहल अछि और एकरा लेल सरकार 10 लाख के राशि निर्गत केलक। पहिले एहि महोत्सव के उद्घाटन केंद्रीय मंत्री रामकृपाल यादव के करे के छल, लेकिन कोनो कारणवश ओ नहि आबि पेला, जाहि के बाद महंत और विधायक द्वारा एकर उद्घाटन कयल गेल। आयोजित इस उलार धाम महोत्सव में उपस्थित से क्या आप आए।